बिहारमे किछु भेलै, बदलाव भेलै तऽ लालू जीके बदौलत भेलै। हुनका नाम पर देल गेलै जे सब दिन जंगल राज, जंगल राज। एखन की छियै? मंगल राज। रोज हत्या भऽ रहल छै, अहाँके घरमे घुसिके, हॉस्पिटलमे घुसिके, थानामे घुसिके मारि रहल छै। कतऽ छै? हमरा देखा दिअ जे मंगल राज। एखन जे स्थिति छै सब जगहके, सब जगह छै, जहाँ साँझ होइ छै लोक परेशान छै। ई बात तऽ नहि मानब। अपराध चरम पर छै, एहिमे कोनो शक नहि छै, लेकिन साँझ होइत लोक घर पर छै, ई प्रायः अहाँके गप कियो गोटा एहिठाम नहि मानता। घरमे हम ओहि सेंसमे नहि कहलहुँ। अपने की शुभ नाम भेलै सर? डॉक्टर देवेंद्र कुमार यादव। अच्छा, तऽ यादव जी, की बदलाव बिहार देखतै कि पुनः जे छै से ओहिना वएह धर्रा पर? बुझा तऽ रहल छै जे एहि बेर बदलाव हेतै, निश्चित हेतै। की संकेत भेट रहल छै? अलगे राखब। हँ, संकेत की भेटतै? बदलावके बयार छै तऽ निश्चित रूपसँ 20 साल भऽ गेलै, लोक बहुत चीज देखलकै, बहुत चीज कमियो छै, तऽ निश्चित रूपसँ किछु उम्मीद राखै छै युवा चेहरासँ। कोन कोन मोर्चा पर ई सरकारके फेल देख रहल छियै अहाँ? भ्रष्टाचारीके मुद्दा पर तऽ हम छै, क्राइम चरम सीमा पर छै। तकर बाद जे गुणवत्ता छै कार्यके, ओहिमे मने सब जगह लूट खसोट मचल छै आ प्रत्येक बिहारी पर रोज कर्जके बोझ दबल जा तर दबल जा रहल छै। तऽ निश्चित रूपसँ एहिमे जे लोक सुशासन कहैत रहै, सुशासन नहि छै। एखन कुशासनके सरकार छै। कुशासन के बाद सुशासन के रूप में नीतीश कुमार जे छै से अपना आपके स्थापित केने छलाह। पुनः जे छै से कुशासन से सुशासन आ सुशासन से कुशासन, तऽ की नीतीश के विकल्प के रूप में ई राज्य जे छै से तेजस्वी के स्वीकार करतै ने, अहाँके लगैया? किया नहि करतै? आइ अगर बिहारमे किछु भेलै, बदलाव भेलै तऽ लालू जीके बदौलत भेलै। हुनका नाम पर देल गेलै जे सब दिन जंगल राज, जंगल राज। एखन की छियै? मंगल राज। रोज हत्या भऽ रहल छै, अहाँके घरमे घुसिके, हॉस्पिटलमे घुसिके, थानामे घुसिके मारि रहल छै। कतऽ छै? हमरा देखा दिअ जे मंगल राज। एखन जे स्थिति छै सब जगहके, सब जगह छै, जहाँ साँझ होइ छै लोक परेशान छै। ई बात तऽ नहि मानब। अपराध चरम पर छै, एहिमे कोनो शक नहि छै, लेकिन साँझ होइत लोक घर पर छै, ई प्रायः अहाँके गप कियो गोटा एहिठाम नहि मानता। घरमे हम ओहि सेंसमे नहि कहलहुँ जे सब जगह नहि छै, लेकिन एखन चुनिंदा जगह छै जतऽ कि लोक मारल जा रहल छै। एखन रोड रॉबरी भऽ रहल छै। डायल 112 छै, तुरत पहुँच जायत, लेकिन जँ ओ चलि जाइ छै क्रिमिनल, तकर बाद पहुँचै छै। तऽ एहिमे कतहु दू मत नहि छै जे ई नहि छै जे पहिने साधन विहीन रहै तऽ पुलिस बिहान भऽ कऽ अबै छलै। एखन पहुँचतै, लेकिन समय पर नहि पहुँचतै। तऽ एखन लूट खसोट तऽ सब जगह। तकर बाद क्राइम वएह नहि छियै। एखन जतऽ अञ्चल चलि जाउ या प्रखण्ड चलि जाउ या अनुमण्डल कार्यालय चलि जाउ, जतऽ जइयौ, सब जगह क्राइम छै। अहाँके पॉकेटसँ जाबत पाइ नहि देबै, ताबत अहाँके काज नहि हैत। तऽ जते छोटका बाबू सब छै, वएह बड़का बाबू भऽ गेलखिन एखन। तऽ एतबा तऽ छै जे क्राइमके रूपमे ओ पहिने रहै जे ई आम क्रिमिनल रहै, एखन तऽ क्रिमिनल ओ बाबू लोकनि छथिन। तऽ क्राइमके रूप बदलि गेलै, लेकिन क्राइम ओहिसँ बहुत ज्यादा भऽ गेलै। आब ओकरा स्वरूपके बदलाव छै। तऽ एकरा एकटा बुद्धिजीवी अहाँ सब छी, निश्चित रूपसँ जे छै क्राइमके बदलाव छै, चाहे पुलिसे छै। ई एकटा साधारण केसमे जे आम लोकके परेशान करै छै, तऽ ओहिमे देख लियौ, तऽ ओकरा क्राइम नहि कहल जेतै? ओहिसँ पैघ क्राइम किछु नहि छै। जतेक कल कारखाना बंद भेलै, मिथिला औद्योगिक हब छलै आओर ताहिके पूरा श्रेय लालू प्रसाद यादवके जाइ छनि। तऽ की लगैए जे मिथिलामे जे कल कारखाना उजड़ि गेलै लालू जीके समयमे, ओ तेजस्वीके समयमे जे छै से रिवाइव भऽ जेतै? हमरा देखा दिअ जे 20 सालके शासन लालू जीके छोड़ि दियौ, एखन जे 20 सालके शासन भेलैए, तऽ एकोटा हमरा ई कारखानाके नाम बता दिअ जे ई केलखिन हँ डबल इंजनके सरकार। बिल्कुल, बिल्कुल सहमत छी अहाँके गपसँ, एकदम बिल्कुल सहमत छी। 2 मिनट। एखन डबल इंजनके सरकार छै आ अपना सब बिहारी छियै। आ कोनो राजनीतिक द्वेषवश नहि बाजि रहल छी। एतबा लोक एहिठमा उपस्थित छथिन, एकोटा कल कारखाना नहि बनलै। अबै छथिन मात्र लॉलीपॉप, 2000 टाका किसान सम्मान निधिके एहिठमाके उप मुख्यमंत्री जे छै ओकरा पूँजी बता दै छै जे हम झोला लऽ कऽ जाइ छियै, बोरा लऽ कऽ अबै छी, बोरा भरि कऽ अबै छी। लेकिन एकटा बिहारीके लेबरके रूपमे हम अहाँ बाहर जा रहल छी कमबऽके लेल, हमर अहाँके लोक जा रहल छै, ट्रेन भरिके जा रहल छै। वएह अगर एकटा कारखाना एतऽ लगा देल जेतै तऽ निश्चित रूपसँ जे छै एहिठमाके रोजगार। इएह सवाल तऽ हम हिनका सबसँ पुछलियनि जे एहिठुनका बच्चा जे दोसर ठाम जा रहल छै लेबर बनि कऽ, तऽ से अहाँ सबके नहि देखा रहल अइ? तऽ एहिमे एकटा चीज बता दिअ, गुजरातके कए आदमी भेटैए अहाँके बिहारमे? महाराष्ट्रके कए आदमी भेटै छै? यूपीके कए आदमी भेटै छै? या पंजाबके कए गोटे बिहारमे भेटै छै? लेकिन हमर बिहारी विश्व अपन देशमे या विश्वके तऽ जा दियौ, लेकिन देश स्तर पर कोन राज्यमे बिहारी नहि भेटै छै, हमरा बता दियौ। तऽ अपना सबके की ई शुद्ध कऽ जे छै से अहाँके गपसँ हम सहमत छी, आओर हम हर वीडियोमे ई कहै छियै जे मिथिलाके लूटैमे, बिहारके लूटैमे जतबे लालू यादव जिम्मेदार, जतबे सुशील मोदी जिम्मेदार, भाजपा जिम्मेदार, नीतीश कुमार जिम्मेदार, कांग्रेस जिम्मेदार, सब बराबर जिम्मेदार। अहाँ मानै छियै जे लालू यादव सेहो जिम्मेदार एहिठुनका जगहके लूटैमे, रोजगार नहि दैमे? नीतीश कुमारके हम बराबर कहि रहल छी, जतबे जिम्मेदार सुशील मोदी, सम्राट चौधरी, नीतीश कुमार, ततबे जिम्मेदार लालू यादव। देखियौ, ई एहि बात पर जँ जेबै तऽ एक चीज तऽ छै। ओहिमे अहाँ आओर जोड़ि दियौ जगन्नाथ मिश्र, ओहिमे आओर जोड़ि दियौ। हम उएह जगह पर बैसल छी। अहाँ मानै छियै जे सब गोटा जिम्मेदार? हम एकटा चीज मानै छी, एखन तकके जे प्रजातांत्रिक व्यवस्थामे जतबा सरकार एलैए रोजगार दैमे विफल रहलखिन हँ। लालू जीके जे दौर छलै ओ सम्मानके रहै। देखियौ, सुनू सुनू सुनू, नहि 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 नहि, एकदम एकदम नहि, एकदम नहि, एकदम नहि। जे आत्मसम्मानके अगर बात अहाँ कहबनि तऽ कर्पूरी जीके, कर्पूरी ठाकुरके संगे लालू यादवके की व्यवहार रहनि से कहू, तहन तऽ हम बालके खाल खोलि कऽ निकालब सबटा। अच्छा, ई एतबा कहलियक ने, तऽ कर्पूरी जीके जे ओहि समयके व्यवस्था रहै, की की कहै कर्पूरी जीके कि अगर एक विद्वान लोक हुनका की की ओहि समय बेइज्जती कयल गेलै, किया जे ओ अल्पसंख्यक जातिके रहथिन आ ओ मुख्यमंत्री भेलखिन, तऽ की हुनका सम्मान भेटैत रहनि ओहि समयमे? मानि लेलहुँ, एक सेकेंड, एक सेकेंड, मानि लेलहुँ जे छै एहिठुनका बहुसंख्यक या एहिठुनका सवर्ण जे छै से कर्पूरी जीके ओ सम्मान नहि देलकनि, लेकिन गाड़ीमे जखन पेट्रोल सधि गेल रहनि तखन तऽ मुख्यमंत्री लालुए यादव रहथिन, पेट्रोल नहि देलखिन, तऽ से बात पर अहाँ सब डिफेंसिव भऽ जाइ छियै, चीजके घुमा दै छियै। अहाँ सब जखन कहलहुँ हँ जे जगन्नाथ मिश्रसँ लऽ कऽ नीतीश कुमार तक सब गोटा एहिठामके लूटैके लेल जिम्मेदार, तखन लालू यादवके नाम पर अहाँ डिफेंसिव भऽ गेलियै, तखन अहाँ घुमा फिरा कऽ चीज हमरा बताबऽ लगलहुँ। हमरा जेना कहियो नहि सब गोटा जिम्मेदार छथि मिथिलाके लूटैमे। हम बतबै छी, लूटलखिन आ नहि किछु ओहि मतलब केओ केओ नहि, एक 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 सेकंड, एक सेकंड, अहीँके गप कहि रहल छी, केओ गोटा नहि लूटलखिन हँ? नहि लूट नहि नहि, केओ गोटा नहि लूटलखिन हँ ने? नहि, हमरा बाजऽ दिअ ने। ई जँ हमरासँ स्टेटमेंट लै छियै तऽ लूटलखिन केओ नहि, लुटेरा तऽ अपनासँ सब गोटे छियै, चाहे जाहि रूपके लुटेरा छियै। लेकिन ओहिमे व्यक्ति विशेष, चाहे डॉक्टर जगन्नाथ मिश्रा होइ, चाहे कि लालू जी होथि कि नीतीश जी होथि, तऽ ओहिमे कहलहुँ जे टाइप ऑफ क्राइम छै, लेकिन क्राइम छै, टाइप ऑफ क्राइम छै, तऽ ओहिमे बढ़ोतरी भेले गेलै। लेकिन कोनो भी सरकार रोजगार दैमे विफल रहलखिन हँ। आइ बिहारमे जे बेरोजगारीके स्थिति छै, एतऽ कल कारखाना नहि लागलै तऽ ओहि समयमे रहै कि जे राज्य सरकार केन्द्र सरकारके समन्वय नहि होइत रहै, लेकिन एखन तऽ डबल इंजनके सरकार छै, तऽ केन्द्र सरकार जाबत नहि चाहथिन ताबत अहाँ ओतऽ कारखाना नहि होइ। मुदा लेकिन एकटा हम बीचमे ई राखब जे जतऽ सेंट्रल सरकार कारखानाके बात दै छै तऽ पहिल रेल मंत्री भेलखिन लालू जी जे 2टा सेंट्रल कारखाना देलखिन, एकटा रेल इंजन कारखाना मधेपुरा आ दोसर मढ़ौरा छपरामे स्लीपर फैक्ट्री। ओकर अलावे आइ तक के केओ ई होइ जे एकटा जॉर्ज साहब देलखिन आयुध कारखाना बाढ़मे, ओकर बाद हमरा देखा दिअ केओ भी सरकार एकटा कारखाना नहि लगा सकलखिन। ओहिपर किए नहि फोकस करै छियै? हम क्राइम तरफ नहि जेबै, बेरोजगार रहतै क्राइम बढ़तै, लोक जेतै रोडपर, चूँकि सबके आइ मोबाइल फोनके आवश्यकता छै, स्मार्टफोन चाही सबके, तऽ स्मार्टफोन नहि भेटतै तऽ हमरो अहाँके छीन लै छै रोडपर, तऽ ओकरा क्राइम नहि कहबै की? ओकरा आवश्यकता छै, मुदा हुनकर घरमे पाइ नहि छै, रोजगार नहि छै जे ओ मोबाइल खरीद सकतै, तऽ निश्चित रूपसँ ओ बढ़तै। तऽ हम अपना सभक मुद्दा होना चाही जे एहि राज्यके विकास होइ, आ राज्यके विकास तखने हेतै जे औद्योगिक रूप देल जेतै। जेना गुजरातके स्वरूप बदलल गेलै जे सारा कारखाना एखन लागि रहल छै गुजरातमे, लेकिन बिहारमे एकटा नहि। जँ डबल इंजनके सरकार छै तऽ एकटा कारखाना किया नहि लागै छै? हम अहाँके माध्यम जे केओ गोटा छथि रोजगारके मोर्चा पर विफल छथि। आइसँ 40-45 साल पहिले पूरा देशके 50% चीनी बिहार आपूर्ति करै छलै, ताहिमेसँ 40% हिस्सेदारी मिथिलाके छलैए। जूट रहै, पेपर रहै, सूत रहै, कोन कोन चीज नहि छलै एहिठाम। एहन तऽ बात नहि छै जे मिथिलामे रोजगार नहि छलैए, मिथिला औद्योगिक हब नहि छलैए। मिथिला तऽ औद्योगिके हब छलै ने। बिहारमे जब जब मिथिलाके पहचान छलै तऽ औद्योगिक हबके रूपमे पहचान छलैए। कयल जा सकै छै, सभ गोटा विफल रहला है। तऽ पुनः जे छै से उएह सवालपर आबि रहल छी जे अहाँ कहलहुँ जे सरकार जो जते काल तक केन्द्र आ राज्यके सरकारके समन्वय नहि हेतै तते काल तक उद्योग नहि लगतै। तऽ पुनः तऽ इएह हेतै, एहिठाम तेजस्वी जी बैसता, ओहिठाम मोदीजी नहि हुअ देथिन। तऽ आइ धरि भेबे की गेल भेलैए? 20 सालमे की प्रोग्रेस भऽ गेलै? तऽ जाबत उद्योगके स्थापना नहि हेतै, बिहारीके कल्याण नहि होमऽ जा रहल छै। हँ, एकटा चीज छै, वृद्धा पेंशन बढ़ा देतै, वोट लऽ लेतै, किछु हेतै, ककरो सैलरी दऽ देतै, बढ़ा देलकै, लेकिन यूपीमे, महाराष्ट्रामे, गुजरातमे सब लागतै। अहाँ कहलियै बन्दरगाह छै, ओकर मुकाबला कोना करबै? तऽ बिहारके तऽ ओहिना उपेक्षित छोड़ि देल जाय आ ओ गुजरात लऽ के भारतके विकास कऽ लेथिन। केना केना छोड़ि देबै? देखियौ, इच्छा इच्छा शक्तिके बात छै। जेवर सन एयरपोर्ट जे हजारो एकड़मे 4 सालमे योगी जी बना कऽ राखि दै छथिन, एहिठाम मधुबनी जिला जे बिहारके छठम सबसँ पैघ जिला छै, ताहिमे एकटा सेंट्रल स्कूल केंद्रीय विद्यालय नहि छै। 2.5 एकड़ मात्र जमीन चाही, से नहि सरकार अधिग्रहण कऽ पाबि रहल छै। केना सम्भव हेतै से कहू। फूड प्रोसेसिंग जे हमरा सबके मक्का बहुल इलाकाके लोक छियै, एहिठमा मक्का हमरा सब पंजाब, दिल्ली, चंडीगढ़ सब जगह भेजै छियै। एकटा अगर एहिठमा फूड प्रोसेसिंगके तहत एहिठमा फैक्ट्री बना देल जाय तऽ निश्चित रूपसँ हमर इलाकाके मकइ एहिठमा लागि जेतै। एहिठमाके जे लेबर क्लास श्रमिक जे छै ओ मने औद्योगिक इकाइमे काम करतै, लेकिन से नहि लागै छै। एहिठमासँ चलि जाइ छै वएह मकइ आ ओहिठमासँ फेर तैयार भऽ कऽ पैकेट बनि कऽ बिहार अबै छै। तऽ निश्चित रूपसँ जे जेहन राज्य छै, जतऽ जे उपलब्धता छै ओहि अनुसार ओहिठमा उद्योग लागैके चाही। हम एकर पक्षधर छियै। बहुत सुन्दर, बहुत। मिथिला बहुत पछुआयल छै। मिथिलाके आइ केओ प्रतिनिधित्व करैवला ताकतवर लोक नहि रहलखिन हेँ, आ ओकर कारण भेलै जे एहिठमा मिथिलाके भाषा जे मैथिली छियै, एहिठमाके मैथिल लोक जे छै, जे मिथिलावासी छथिन, सब पछुआयल जा रहल छथिन, सब श्रमिक बनल जा रहल छथिन, आ एहिठमा केओ नेता नहि छथिन जे एहि बातके केन्द्र तक उठेथिन। आ ई एहिठमा ताबत उद्योग नहि लागतै जाबत केन्द्र सरकार नहि चाहथिन। राज्य सरकारके किछु एहिमे नहि छै। रहलै जे बहुत तरहके बात छै, छोट मोट चीज छै, अपना सब एहिठमा देख लियौ, सर्वे छै, एम्हर छै, ओम्हर छै, ई होइत रहतै, लेकिन जाबत राज्यके विकास तखन हेतै जाबत एहिठमा उद्योग नहि लागतै। तऽ उद्योग पहिल मुद्दा होइके चाही, आ दोसर मिथिलाञ्चलके विकास। तऽ एहिठमा देखै छियै जे एखन छै जे 4 लेन बनलै, एखन छै जे ओकरा कोन लेन कहि रहल छियै, 6 वे जे बनि रहल छै, तऽ ओ छै, तऽ ओ विकासके कड़ी नहि छियै। अहाँ देशके जोड़ि रहल छियै, गुजरातके जोड़ि रहल छियै, ओतऽसँ सामान हमरा ओतऽ एतै। की ओ प्लांट एतऽ नहि लागि सकै छै? बन्दरगाहसँ सम्बन्धित की नेपालके एहिठमा उद्योग नहि छै लागल? हमर बगलमे देख लियौ, इटहरी, विराटनगर औद्योगिक क्षेत्र छियै, तऽ ओहिठमा कलकत्ता बन्दरगाहसँ अबै छै, तऽ बिहारमे किए नहि? एहि बातके मिथिलामे किए नहि? तऽ बहुत सुन्दर बात जे छै से यादव जीके जे ई वाला बात छलनि हेँ जे मकई प्रोसेसिंग वाला बेहतरीन चीज कहलनि हेँ। आओर एहिमे एकटा चीज आओर बढ़िआँ कहलखिन हेँ जे कलकत्ता बन्दरगाहसँ जे छै जँ चीज एहिठाम आबि रहल छै, आओर अपना ओहिठुनका अपना ओहिठुनका तऽ ई प्रमुख चीज छलै जे लोकवेद जतेक मतलब लोकगीत नाद जे छलैए ताहिमे एहिठुनका लोक कतऽ काज करैके लेल जाइ छलाह? या तऽ मोरंग जाइ छलाह जे एखुनका विराटनगर छै, या फेर कलकत्ता जाइ छलै, मोरंग आओर बंगाल। मिथिलाके लोकके नौकरीके इएह दूटा जगह छलैए। तऽ जँ वीरगंजमे, विराटनगरमे एहन तरहक चीज भऽ सकै छै, तऽ फेर एहिठाम किया नहि भऽ रहल अइ? आओर दोसर जे एकटा बात कहलथि हेँ, से बहुत सुन्दर बात कहला हेँ जे एहिठुनका केओ एहन नेता नहि रहला जे देश स्तरपर मिथिलाके बात लऽ कऽ जाथिन, तैँ जे छै से मिथिलाके ई पिछड़ापनके एकटा कारण छै। बहुत सुन्दर, नीक लागल यादव जी अहाँसँ बात कऽ कऽ। आओर बातचीत छै द्विपक्षीय, जखन बातचीत हेतै तऽ कने हॉट टॉक सेहो हेतै, कने नीक सेहो हेतै, कने बेजाय सेहो हेतै, लेकिन मिथिलाके लेल जे अहाँके बात अइ से बहुत सुन्दर लागल हमरा। आओर एहने जे छै से व्यक्ति हेबाक चाही जे अपना बारेमे सोचथि, अपना क्षेत्रके बारेमे सोचथि, अपना भाषाके बारेमे सोचथि। आओर बिल्कुल सही बात छै, जतेक काल तक उद्योग नहि लगतै ततेक काल तक जे छै से मिथिलाके बच्चा अहिना बाहर जेतै। आओर प्रधानमंत्री हर बेर जे छै से वन्दे भारत ट्रेनके नहि, एहिठामसँ अमृत भारत लेबर ट्रेनके जे छै से एहिठाम अत्याधुनिक कहिकऽ जे छै से एहिठामसँ उद्घाटन करैत रहथिन। आओर हमरा सब वएह अन्तमे जे कन्हा कुकुर मारही तिरपितवला गप, हमसब वएहसँ जे छै से प्रसन्न होइत रहब। हालाँकि बात हिनको छनि, घुमि फिरके ओतहिए आबि गेला हे जे वोट लेबाक जखन बेर होइ तहन ई पक्ष कि ओ पक्ष 125 यूनिट बिजली फ्री कऽ कऽ या 1100 वृद्धा पेंशन बढ़ा कऽ वोट तऽ लए लेथिन। ओहिमे मिथिलाके विकास कतेक छै, बिहारके विकास कतेक छै, ई शोचनीय बात छै। बहुत सुन्दर, बहुत सार्थक जे छै से हिनका लोकनिक सङ्ग बातचीत रहल। चलै छी फेर कतहु आओर ओहिठुनका मतदाताके मोनक बात जनैत छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।